तोर मोबाइल की हाथ मारलू ई पुलिस वाला के पाछा पड़ गेल। सुअर भगा देंगे हम, नहीं तो रुक जाइए, मोबाइल लेके छींटा भगा देंगे। साला पकड़े देबो तब ना, तब ना। पकड़िएगा तो पता चलेगा। भाई चलिए, कहाँ जा रहे हैं ऐसे? चलिए आप। पुलिस वाला तो मोबाइल पाछा लेके पड़ गेल। भागते हैं, कितना हम भागने देते हैं। रुक जाइए, नहीं तो गोली मार देंगे। गोली कैसे मार दीजिएगा? पुलिस वाला तो मोबाइल पाछा लेके पड़ गेल। भागते हैं, कितना हम भागने देते हैं। रुक जाइए, नहीं तो गोली मार देंगे। गोली कैसे मार दीजिएगा? चलिए आगे जाके बोले अरे चुट्टा, चलिए कहाँ जा रहे? मारू का मारू का मारू का एना करै छै का। अरे चुट्टा कहाँ चल गया से के कमरों ने देख रहे, लगता ही दिया गया है, जा रहे हैं ढूंढने के लिए। साला के पुलिस वाला तेना ने हमरा पाछा पड़ि गेल छल। अगर पकड़ा जैतौ तऽ बड्ड मारि मारिते हमरा, बड्ड मारि मारिते। एना करै छी, अखन केम्हरो जायब तऽ पुलिस वाला हमरा चारू बगल घेर लेत। आँय, ताहि दुआरे जाइ छी इएह अगले बगले घरमे कतहु नुका रहै छी। हँ, ठीक रहतै। जब मामला शान्त भऽ जेतै तकर बाद अपन कतहु जायब। एना करै छी, एम्हरे मोहल्ला दिस जाइ छी, ककरो घरमे नुका रहब। या हमर दारू पी के हेतै कतौ लुरकल, या तऽ कतौ जुआ खेलत हेतै कतौ गुरकल। सैया जी हमार आ सटल कपार, हे राजा कहियो माहुर खा के मर जेबहो, आ पियल ना छोड़ब तऽ नहिरा चलि जेबहो। हे राजा कहियो माहुर खा के मर जेबहो, आ पियल ना छोड़ब तऽ नहिरा चलि जेबहो। अगर एहि बेर पिनाइ नहि छोड़लकै तऽ नहिरा जे हम चलि जेबै तऽ 6 महीना तक नहि अयबै। ई सब दिन के हुनकर नाटक छै, पी खा कऽ कतौ लुरकल रहै, कतौ गुरकल रहै, या तऽ कतौ जाकऽ जुआ खेललै, एहन कहूँ भेल किरदानी। कहाँ कहाँ खोजिए हम, अब कहाँ जइए खोजे ला, कहियो तऽ कनी कहाँ जइए? खोजते खोजते परेशान रहै छी हम, खोजते खोजते। वाली कनिया गेदाय गेदाय बहिन। हाँ। की ये कहै ककरा छथिन? खोजै छी? अरे छौ, खोजबै केकरा? अपन पियकरा घर वाला के ना। वएह तऽ बात छै, वएह हम कहै ला जाइ छलियन अहाँके की? अंगना। अरे ओ अहाँके जे ढोरबा बौआ छथिन अहाँके घर वाला, हाँ। पी के मसुरी खेत में तन्ना नहि ओंघराय छै जे पूछू मत। मसुरी खेत में पी अरे रहे हाँ, ओहि खेत में होश हवास नहि छै, तते पी लेनी आ की बताबियै। अहाँ देखलियै या? हाँ, ये देखलियै। बहिन, ओकरा कहाँ कहाँ नहि हम खोजली। की कहै छी, परेशान छी, मर्दबा से तंग दवा छी। ये दाइ के- नहिरा भागि जाइ छै तऽ लोक सब कहै सएह के छोड़ि कऽ नहिरा भागि गेलै, लेकिन एते जे झेलै छै से कोइ देखाबै है, कोइ कहै दुगो बात? आ मंगला बौआ के खेत नहीं है, हाँ। ओहि खेत में मसुरी उखड़ल में तेना ने दौनी कऽ देलकै, पता है? अगर जे खेत वाला देखते सबटा मसुरी के झाड़ि रहल या खेते में। ये बहिन कतऽ है? चलू ना कनी। चलू ना, कतऽ है देखा मर्दबा दै के? छी। कतऽ आइ तऽ एकर पिनाइए हम छोड़ा देबै। कहाँ है? चलू ना कनी। चलू ना, चलू चलू ना। ना। कतऽ है के? कहाँ छै? कतऽ है? गेदाय, पी गेदाय। पी कऽ लुरकल है के दारू। आ ये बुझियो तऽ एना जे होश हवास खेत है आ कतौ खधे में गिर जाए, कतौ इनारे पोखर में गिर से जाए। कहै तऽ, गेदा, आइ, गेदा। दारू तारी के लबै हिनका कुछो नहि सूझै छै। अरे दारू पी के हम मर जाई, अरे चखना दान करा दीहा, अरे खसी पाठी नहीं मिले तो बातू के मांस कटवा दीहा। अरे बाबू राम बलो दिया, ए मुखवा में ढांसिर देबौ कठिन तलवार, बाबू रे बलो दिया, मुखवा में ढांसिर देबौ कठिन तलवार, बाबू रे बलो दिया। मंगला बउआ गाय पड़तै के तैयारी ओतऽ के मसुरी घीच के एतऽ धऽ देलकै, देखियौ। कथी ये? आ यौ बौआ, नाटक यौ। किया करै छी अहाँ? कथी कथी ला केकरो जजात के कऽ रहलियै हन देखियौ तऽ कते नुकसान भऽ रहल हन मसूरी के खेते में दौनी कर मैं समय कोई नहीं बोलेगा ऐसी के तैसी कर दूंगा ऐसी के तैसी दारू खरीद बोल जा ए छोड़ लेकिन छोड़ दारू छोड़ लेकिन छोड़ ए, छोड़ लेकिन छोड़ हैयो बौआ छोड़। हैयो ए, देखै छियै ए, ए, मैं छोड़ूंगा ए, क्या समझ हम उसको छोड़ेंगे छोड़ेंगे नहीं हम उसको मैं हम छोड़ेंगे नहीं हम छोड़ेंगे उसको हम छोड़ेंगे नहीं हम क्या समझ लिया है अरे गुरी हाँ छोड़ेंगे नहीं हाँ छोड़ हम छोड़ेंगे नहीं हम छोड़ेंगे हम छोड़ेंगे नहीं छोड़ेंगे नहीं नीक से उतरू की कहै छियै बहिनी एहने परेशान हमरा केने पेट में चिलेट क्या समझ लिया क्या समझ लिया तुम नौटंकी केला करै छियै तऽ पी खा गया आय आय हमको तू बोलेगी कथी आय ना रोका नहीं दादा दारू चुपचाप का? घर चल कि हम चुपचाप घर चल ई नौटंकी बाज के जाके घर में बंद क के दे देबै हम घर चलि जाउ आराम से सुति रहब कनिया की ये कहै छी, डाक सब लागि दिन गेलै, के- डाक एकर खटाइ सब देबै। दिन के नाटक है एकर ये बहिन की कहै छी एकरा से परेशान छी हम भाई बौआ कथी ला अपन जीवन बर्बाद देखलियै ना कर रहलियै हन? ई दारू केना तारू नंगटा पी कऽ। नाचे है कैसे ए गाँव दारू अत्ता उधेल दिया तुम हां पी लो पी लो ना अत्ता तुम दारू उधेल दिया बकरी का मुंह पी लो पी लो बकरी का मुंह बौआ जो मुंह बकरी पर ये हन ना सब कुत्ता मुंह पर मुझे देन बुझते बकरी मुद दिया सही बात कहै छै पिए बुझलियै। के बाद जे छै बुझाइ छै बोतल आदमी क्या अपने हुआ? आपके भूल जाइ छै ए बोतल क्या हुआ बोतल क्या हुआ हम छोड़ेंगे नहीं अरे मैं गई गई मत हाय यो हाय यो ए, देखै छी ममता के सुनै के छोड़ेंगे नहीं बाप छोड़ेंगे के हो बाप के दम ले उठा ले उठा ले छोड़ेंगे पिए क्या के दारू समझ लिया? सोचै छी हम पहाड़े उठा लू क्या समझ लिया है आय यो घर चलू ना कैला नौटंकी करै छी कैला हमरा परेशान बाबू करै रे बरोधिया आई छी? चलू राजा जी हमार घर चलू ता अहाँ पकड़ लिअ हम चल घर चलू उठू ता चल चल घर चलू घर चलू जाय आदमी सुन के ये ए, छै बिहार में दारू बंद भऽ गेलै से कहियौ ने बंद भऽ गेलै तऽ कते महिला सबके घर जे छै बसि जेतै लेकिन ई तऽ अखनो उजरि रहलैया घर से कहियौ ने कनी यौ बौआ यौ कैला एते पी लेन छी घर परिवार के नहि बारे में सोचै छियै आँय एकटा रुपैआ बचा के रखऽ तऽ आगे दिन काम आयत कैला नहीं सोचै है कैला नहीं किया पिए जे खाइ बाल छै, बच्चा हो अनेक- त केना घर परिवार चलत पिए चलत खाइ छै, अनेक रंग के बीमारी होइ छै चलू चुपचाप एकरा घर में